धोचिया के बेटी कोई हमरा सुना सुना के कहतै तऽ हम केकरो से कम छियै आँय हम कथी अखने बूढ़ भऽ गेली शौक श्रृंगार नहि करब लोक तऽ बुढ़ारी में घिउठारी करे हम तऽ अखन जवान छी तऽ हम किया ने शौक श्रृंगार कर तोरे बाप मतार भऽ गेलौ बूढ़ हम अखने बूढ़ भेलियै नहि इतना इतनी पोता पोती खेलबे नहि केलियै अखने बूढ़ भऽ गेलियै लिपस्टिक लगा लिअ ने एतऽ भर मोट कऽ लगेबै नहि मेकअप गे करतै। साइकिल के आनि कऽ देने है लगेबै नहि गे बुढ़ारी में बाप रे बा लोक सबके देखै छियै तत बूढ़ होइ छै तत जवान बने के बड़ा छट छट करैत रहे बलर बलर कनि कम बाज अपने आप के तू हीरोइन बुझै छे आँय गे हमरा सामने सब हीरोइन फिकाय गे खैन एते तऽ जवानी में केते बाप रे बा कई नदी के पानी सुखा देनी होती जे कई नदी के पानी सुखा दे तोहर बाप के पानी सुखा देने छियो तोहर बाप के करेजा पर बैठ के करेजा तोड़ देने छियो हमरा बाप के किया पानी सुखा देबे अपना बाप के जोना चानी पर खानी भुजिए गे हमर बाप तोरा कथी छौ गई परुआ मजाकुआ हमर बाप तोहर छौ गे धोछी के बेटी काला आँय? ने जहन खोजला हो कुटुम तेहन मिलले हो कुटुम त जहन जहन को नूल के छोड़ देबे त कोई ने बच्चे हे कह दै छी हमरा पर हाथ हमर नहि तो उठा सब फुटल तोरा कपार फोड़ देबो फुट जेतै जे आन्हर भऽ जेतै जे नहि आन्हर? सुझतै my गे आन्हर जे माय भऽ जेतौ तोरा तोरा से देखब जखन तोरा से हाँ गे दोषी के बेटी निमझानी के बेटी सौतीन के बेटी कहाँ से नंगटी के ओहे हमरा घर में सौतीन चलि के आयल? बेटी हाँ? निमझानी के बेटी हमर सिया के बहू तोहर में आँय? हमर सिया के बहू कैला बेटा के बियाह कल अपने बियाह कली ते रखती कल आँ गे माँ गे माँ जखने रे शौक सिंहार करला बैठे छियै तऽ ई धोचिया बुढ़िया हमरा जान में लटकल रहै छै हमर सौतिन लेखन बैठ जाय अंगना में शौक सिंहार करला तोरा- जब से मौगी चल जेतै अपने देखते बुढ़बा के जवानी वाला मुँह हमरा देख के ओनाहिते अरबे अरबे फोका लेतो हरदम हमरा देख के जरे है ई बुढ़बा बुढ़ौरा कहाँ है कहाँ है सबटा बात जाइ छै ओकरा कहबै हम कहा एते बेर भऽ गेलै आँय आ एखन तक जे छै से कोइ चाह लऽ कऽ नहि आयल हँ चाह लऽ कऽ नहि आयल हँ नहि पुतहु लऽ कऽ आयल हँ आ नहि ई बुढ़ौरी जे छै बुढ़िया से लऽ कऽ आयल हँ आँय हम बाजू तऽ बाजू ककरा दुनू टा झगड़ा करैत हेतै अङ्गनामे झगड़ा करैत हेतै जेहने साउस छै तेहने पुतहु छै जेहने बुझै छलियै बुझै छलियै तू हमरे बुराइ करत होबे हमरे बुराइ सब पुतहु तऽ तोरा नून तेल पढ़ा के खिया देने हौ बुढ़ा बुढ़ा पुतहु के मुंह बड़ चिक्कन लगे हौ आ हमर मुंह में कथी भेल है घून देने है घून देने रे हमर मुंह में गै बुढ़िया बुढ़ौरी भेलौ कथी माथा सटै मार गेल बुढ़िया छौ बहुत पता सनका आइ देबौ हम। बतेबे किछो बतैयौ की बतैयौ की हम नीक नीक खाइए पिए तो तोहर पुतहुआ के देख के अरबे अरबे फोका लै छौ अगर कोनो चिक्कन साड़ी पहिर लिए तो तोरा पुतहुआ के देख के फोका लै छौ हम शौक श्रृंगार करू तो तोरा पुतहुआ के फोका लै छौ कि हमरा आर में समात हम शौक श्रृंगार नहि करू ओ श्या बलिया हमरा श्या नहि गै कनी बर्दाश्त करबा तऽ कहिया कनी जे बर्दाश्त कहिया करबा तऽ कथी रे हेतौ कहिया हम बर्दाश्त करबै उ आइ काल्हि के मौगी हमरा सामने तेज बनत हमरा आगू में तेज बनत आ हम चुप रहू आय बुढ़वा बुढ़ौरा कह दै छियै पुतहुआ के समझा ले अगर नहीं समझेबही तऽ घर में एकटा एकटा लाश गिरबे करतो चाहे तोहर गिरो चाहे तोहर पुतहुआ के गिरो हमरे गिरा दे लाश हमरे गिरा देना सबटा झंझट समाप्त भऽ जेतौ अगर एहन बात छै तऽ छौड़ा आबै छै आ छौड़ाके कहबै रे बौआ अपना बहूके सम्हारि ले ककरा ककरा हम सम्हारि लिए है बहूके बात मानै छी तऽ माय बिगड़ै छै हमरा पर आ बुढ़बाके बात मानै छी एम्हर तऽ हमर बहू कुकिया लगै छै आँय हमरा तऽ बुझियै किछु नहि फुरा रहल यऽ ककर ककर बात मानू काम कऽ के जाइ छी जहिया जहिया तहिया तहिया हमरा घरमे किया किछु किछु होइते रहै छै आ फेर जाइ छै आ किछुमे किछु होइते रहतै कोनो ठीक नहि छै ठीक रहबै केना आँय ई बुढ़िया बुढ़ौरी हमरा ठीक से रह देतै तब ने घर में आँय ई तऽ चाहै है कि कखनी मौगी निकलि कऽ चलि जाय जे हम खुल्ला खाय आ खुल्ला रही हमरा देखै ले ने चाहै है ई बुढ़िया बुढ़ौरी किया चिल्लाइ छी की भेल हाँ हम तऽ चिल्लाइ छियै नहि देखै छियै भोकरै छियै आँय आ यहाँ के माय बड़ा नीक है हे भगवान रास्तामे हम सोचिते आबै छलहुँ खोर पर बैठ के किछु मे किछु होइ नहि जाय हय, आ सएह भइए गेलै हन की भेल ये की होतै आँय? आँय? जखन हम शौक सिंहार करे ला बैठै छी हाँ। तऽ हमरा सामने बुढ़िया की करे है ले के शौक सिंहार आ बैठ जाय करे लगे आइया हम पुतौ छे तऽ हम करबै सब कुछ की बुढ़िया बुढ़ारी में गिडारी करतै देखा आँय? देखा हमरा माय के देखा भोग ले बूढ़ आ चाहे छै कि जमाने छी है। हमर में के कनिया ये से एकदम के सादा सादी रहै ये आ हमर माय रहै छै चाहे जे हर दम के झीठ झाट में रहू है। आ से लोग सब की हमरा कह देते ई बुढ़िया बुढ़ारी चार गो गाड़ी देलक आ दे देलक हँ। हाँ, मर बेइज्जत कैलक आ कहै छलै एहन छै ओहन छै करिकिया छै देखे में नीक नहि लगै छै आ? बाप रे तऽ बाप। बर्दाश्त नहि भेल तऽ हम घर में चलि गेलियै। अहाँ कहू जे गे मौगी तोरा नहि रखबौ तऽ हम चलि जायब। अहाँके हम गारि दै छी से कहू आँय, माय ने हमर गारि दैए तऽ माइयोके जाइ छियै 10 गो बात हम कहबै आ बुढ़बोके छोड़बै नहि। की बुझै छी घरमे गार्जियन छै तऽ इएह सब दुआरे नहि रहै छै, हर हर खटखट करबैत रहै छै। कखनो नीक बात नहि सिखेतै हमर बाबू मायके हैं, हर हर खटखट कर गोड़ैवला जादे दिमाग रख। हम कनि आबै छी बाबूके कहने किछो। ठीक है जाओ। खाना ताना बना के राखो। हाँ बना के रखै छी खाना। बढ़िया नहीं कहली जे अपना घर लाके सबटा बात कहलिए आय। आब ने जाके बुढ़वा बुढ़ोरा से पूछते कि बुढ़िया के त माथा पर कैला चढ़ैने है। बहिन गाँव जाइ छी मीता लऽ कऽ सनेस, बहिन गाँव जाइ छी मीता लऽ कऽ सनेस, पता चलल कि बहिन के छै दुख कलेस, बहिन गाँव जाइ छी मीता लऽ कऽ सनेस। आमके महीना छै आ हमरा बहिनके एको गो आमके गाछी छै नहि। आँय तऽ माय कहलकै बौआ रे अपना गाछीमे तऽ एहि बेर बड्ड आम फड़लौ, जो एक झोरा दाइके देने आही। उएह लऽ कऽ जा रहल छियै, लऽ कऽ जा रहल छियै, नहि तऽ की कहतै हमर बहिन। आँय से देखक नैहरामे एते आम फड़ल आ एको बेर कहाँ भेलै भाय सबके जे एक झोरा आम दऽ जइयै। आँय उएह चलते जा रहल छी। हे झुना लालवा, तोहर परिवार की चाहे छौ, की चाहे छौ से खोलि कऽ तू हमरा बता। देख बौआ, नहीं तू रहै छ अंगना में आ नहीं हम रहै छी। एहि अंगना में हमेशा सास पुतोह में जे छै से झगड़ा झंझट होइत तऽ रहै माय छै। की चाहै छै करै लए? रे बहम से पोता। मुँह लगबै छै। तोहर से बाप कथी लए? चाहै हौ, तोहर बाप के जहिना बुढ़बा रहै दलानी पर तहिना बुढ़ियो निकल के घर से चल जाओ। सच्चा है तोहर बाप तऽ कथी? बुढ़िया। सहिए ने कहै छी हम बौआ। अपना टंगरी तऽ गरबे आइ। करतै, हमर ओना टंगरी तऽ गरबे बाप रे बाप। करतै। हाय, हाय, सहिए हाय, कहलौ। हाय। हमरा सामने में हले तोरा कथी सहिए कहै, तोहर बाप जन्मे ना रे, तोर टंगरी पर खड़ी हो, मार दे हमरा। अरे जाओ। हां कथी से बुझै छी तू सब रे? कथी से तोहर बाप भऽ रहल बड़ बड़ बलगर आ हम बड़ खराब। तऽ नीक हम बात। बथानी पर चल जाओ। आइ भैया। हम बत कथी भेलै, कथी भेलै? ये कुटुम हेले वहाँ चलू ना। ये ये कुटुम बाटे कथी करता है? भैया गोर लागै छियै। आ नीके रह, नीके रह, नीके रह। किया ओ संगा साहब? हाँ हाँ और लवन सब जी। छै ठीक? बढ़िया हे बढ़िया। बढ़िया केलु चलि एलु अहाँ, बड़ चुकल केलु अहाँ। है कथी है? देखे छौ, देखे छौ है हमर मे आ बाबू केहन छै है, हर हर खटखट में के कह के आ तब चुपो नहि भेलै हन, घिनबै वाला कते छै। तब हमर साला साहब की कहैत हेतै, मन में सोचैत हेतै बाप रे बाप कथी के हल्ला भऽ रहल छलै एते। आँय ए कहलहुँ लेमहान, हाँ ई कोन बात के हो हल्ला भऽ ए रहल छलै? कहाँ किछो भेलै, छप्पर पर छलै ने कदीमा, उएह तोड़ि के चलि गेलै ने, उएह सब बीपी ओकर बढ़ि गेलै हमरा मायके। बीपी तोरा बहू के बढ़लो रे बहु पोता, तोरा बहू के बीपी बढ़लो हमर किया बढ़लो? शांत देखै रहू। छोड़बा के देखै दू छियै तोरी वाला में सर कुटुम छै, सर बाजऽ दियौ कुटुम है ना। ओ जे करे तकर हमर कथी के सर कुटुम? घिना लिया, घिना लिया। बाबूजी गोर लगै छियनि। ठीके छै। माय एतऽ बैसल छथिन गुमसुम, गोर लगै छियनि। एनिया पर गोर लागे के कोई जरूरी नहीं जे हमरा भाई बाप गोर नहि टूटल या जे कोई हमरा गोर लागत। हम गोर लगबै ला हमरा शौक नहि लागल या, भाई के खींच के लगे लगे के दिन रात हमरा भाई बाप के गाड़ी देत धोचिया के बेटी, आ हम अपना भाई के कहबै गोर ला से गोर ला। बौआ कनी आओ, देखी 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 ना कनी आओ। सनिया साल लिअ। हम सब अरे नहि सनिया से बच्चा बात में कनी आओ, चल हमरा किछु बात करबे के यहाँ से। चल अरे घर देखा देखा खींच के लऽ गेलै। हमारा भाई के कतऽ ले गेलै यहाँ के मतारी घीच के? अपना सबके शिकायत कहत और कथी कहत है? से कोन जे कहतो कोनो चीज मर्दाबा त हम तोरे नहीं छोड़बै, तोरे गर्दन पकड़ के तोड़। नीक बात तऽ कहतै ने, घिनबै वाला छै ने माय, आ केहने घिनेतै क्या लोग ले पकड़ के। बौआ यो बौआ की कहै छी, अहाँ के बहिन तऽ हमरा देखो नहि चाहिए, हमरा दुनू प्राणी के हरदम घर से भगैने रहैया। हे एते बड़का दिन में एक बेर देत एक मिसिया भात तरकारी खाय ला। बुढ़वा बुढ़िया के की शौक रहे, कनी चाय पीतू कनी बेरिया में भूजा मकर खैतू, लेकिन अहाँ के बहिन कुछो नहीं। आ हमर बुढ़ौरी अपने हाथ से खैने पीने जे हुबगर भेल है से हम केतबो खिया पिया दै गे छियै, तोहर हमरा बाप के नाम खाइ नहि छियौ है। गे, गे तोहर बाप के चिबा जाइ छियौ गे, तोरा माय के चिबा जाइ छियौ गे, तोरा भाई के। अरे शांत रह। देखै नहि छियै बहिन के, शांत रह। देखै नहि छियै बड़ तर के बजे, हम ओकर साउस कि ओ हमर साउस? हिनकर बात तऽ हम सुनि जे लेलियै। सास अब हम रहबै- अपना बहिनो के बात सुनबै ने, काकर गलती छै एहिमे आँय? तब ने कोनो बहिने के पछल कोठबै के हमरा के किए? हमर के छी? ससुर हो कना रहै तऽ हमर के छी? ए, के बुझै छै ससुर? हम ससुर छी, हम तऽ कहलकै ओ बुढ़बा के डगरा सामने, के बैगन छी, बुढ़बा डगरा के के सामने बैगन। ओ साया पर कमाइत रहैया। एक नंबर दोगला छौ। देखा देखी हमर जनमल हमरा दोगला आउ, कहैया। शांत रहू। दोगला रे रे ढबसा बे अरे, हम रे जाइ छी। भादवा हम जाइ छी। दुनू के लऽ कऽ जाउ, मौगी के दुनू के लऽ कऽ जाउ, हाँ, जाउ जाउ देबै घर में, आ जाउ दुनू के लऽ कऽ जाउ। देख भाई, कथी ला लड़ाई झगड़ा तू सब करै छी आँय? ई पहिले बता, आइ गे क्या गोरा छी तोरा आँय? घर में क्या गोरा छी? चारि गोरा छी ना, आ चारि गोरा में तोरा सबके देखै छौ गुहा गिंजन होइत रहै छौ आँय? एना भैया। किया होइ छै? दर नहि दियादनी छौ, साउस ससुर छौ, आइ गे कतऽ धरबी कतऽ उसारबी, कोइ कोइ देखबो नहि करतै। हम तोरा कहै छौ, दै दियादनी रहितै ना तऽ एक पकड़ छै जीती कहै जा चल, हम जेना जेना करै छियै तेना तेना उ करै है। आ ई तऽ दैयो दियादनी से बढ़ि कऽ करतो हे। आगे में कुर्सी लगा कऽ लिपस्टिक लगौतै, लिपस्टिक लगौतो, काजर करबतै, काजर करतो, मेकअप करबतै, मेकअप करतो। आयो बुढ़ारी में एना करतै? हिरोइन बनतै। आ गे गे धोची रे बहु पोता करब ना, हमरा कोनो स्या नहीं है। स्या छै कैला की? स्या हमरा नहीं, नहि छै। सिंगार ना करू। दूर हां भऽ गेलै, नाक लगले छै। तोरा बहु के तऽ बकरी के पुछली के किया तो हमरा यार के किया सब स्या बना दे। अहाँ माय पर क्या ओना बाजै छी? केना ने हम अरे बजियै? साउस पुतोह में लड़ाई झगड़ा होय तऽ कहू होइ दियौ आँय, अहाँ क्या बाजै? सब दिन हमरा अहाँ अहाँ अपना माय के कोइख से जनमल छियै ने यौ? होशिये तऽ हम जनमल छी। किया नहि कदर करै छी? केना हम कदर करियै? फाट आँय, कोरल जाइ छै ओहि जेना हमरो माय बाप के प्रमाण। सेवा करे से पुण्य मिलै छै। हमहूँ मानै छै पुण्य मिलै छै। केतनो चारो है। धाम किया ने बौआ लियौ, आ माय बाप के नहि सेवा करबै तऽ कोनो सफल नहि हैत। तऽ हमरा बाप के सत्य तऽ की करियै से खबरदार, कहू। शांत रहू। आइ हो, तू जे कहै छौ भैया, ओकरे पास जे लड़ै छौ आँय, भोरे देखी, उठै नहि हम छै। तोहर पक्ष लड़ै छौ, नहि माय के पक्ष लड़ै छै, नहि बाबूजी नहीं के नहीं पक्ष। अपने आइ कहियो। हो, सुन हमर बात, सुन ओकर बात सुन। भोरे उठै छै तऽ रोटी सब्जी बना कऽ नाश्ता देबे कर छै। तोहर छौ आँय? कर्तव्य छौ तोहर। 1 बजे दालि भात तरकारी बना कऽ देबे कर छै, साँझ में फेर चाय बना कऽ देबे करे छियै, नाश्ता में चूड़ा भूज फिर कऽ के देबे चाय करे हमर छियै। स्या, हमर स्या आ जाय फिर के सबटा पूछो। बात हम कते झूठ बाजै सुनि लेलियै ने छै, सबटा बाप बात। रे बाप। हाँ, एने आबू। कथी हमर बेटा के माछ मारि लेने? हां, एने आबू। ई मौगिया। एने आबू। कहलियै ने। कथी कहै छ तू? अपन बहिन के ने बात सुनबा। नहि, हम देखती, हम नहि बहिन दिस बाजै छियै नहि हिनका दिस बाजै छियै। हम तऽ देखती, हम सर कुटुम्ब भेलियै आँय, हम तऽ एलहुँ हेबे सनेस देलियै आम वाला झोरा, अब हम चलि जायब आँय, हम कते ओ दिन आम काल चोरा के खा लेता, बुढ़वा बुढ़िया के आँखो ने देखो देते, आम के छिलको ने देखो देते, तोरे तोरा चोरा के खा लेता, नहीं तो कुछो भी चोरा के खा जाई के कुछ भी यो नहीं होई। देखथिन, हमर कहै के तात्पर्य ई छै, जब साउस रहतै ऐसन तब पुतोहु रहतै कैसन आँय? साउसे जब शौक सिंगार करे लगतै आँय, लो लिपस्टिक सब लगबै लगतै, तब पुतोहु के तऽ जलन लगबे हेबे करतै। कैला ओकर से पकड़ जब घर में बेटा के बियाह के लिए पुतोहु आबि गेल तब एगो आँखि दाबिए के चली आँय? आब ओते जे चाहबै हम पहिलुका वाला बाबा जे खोजबै कि पहिले जेना करै छलहुँ जुआनीमे तेना अखन तो करब। है कहाँ करै छियै? आ जहिया से छोड़बा के बियाह भेलै बुढ़बा के तऽ बथानी धरा दैयै। अगर बुढ़बा बुढ़रा हमरा साथे घर में रहितै तखन जोरा बेटा जन्मोने रहती हम फेरो। छी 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 छी। बुझा केहन बात बाजि रहल छथिन माय आँय, ई सब बात बाजे वाला छै सर कुटुम्ब लग? तऽ किया ने हमर उमर नहीं या? देखथिन माय, हे लड़ाई झगड़ा नहि करथिन, नहि करथिन। अरे लड़ाई झगड़ा केला से कल्ला होइ छै घर में आँय, लक्ष्मी भागि जाइ छै, काल के बास भऽ जाइ छै। अपन कुलक्षणी बहिन के पहले ठीक कर। आ हम समझा दै छियै। कहलियै आब साउस माय दूगो बाते कहि दै हो तऽ किया तू साउस मायके बातके धऽ के रहै छी? आइ हो तो अब कते एक दिन आँख कान जात करैये हो। आब एक रत्ती बुढ़िया लोले लिपस्टिक लगा लेलकै, कुछो कऽ लेलकै, शौके सिंगार कऽ लेलकै, करै दीही गे, क्या दिन का ओकर जिंदगी ये हे गई, करै दी, की भऽ गेलै आँय? तै सब ले है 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 करैत रहल, हर हर खटखट करैत रहल, अंठा देतै से नहि हेतै कनि कनि राति के। नहीं नहीं, सब के आँय। कहना है कि हम सब नहीं रहिए घर में तो नहीं रहबे, बथानिए पे दोनों प्राणी रहब। बैसते बैसते माथा अच्छा, दुखाइए ठीक है हमरा। भैया। ताहि दुआरे कहै छौ बहिन, तोरा हमरे शपथ हो कि आइ के बाद कोनो लड़ाई झगड़ा नहीं करी है आँय? ऐसे की हेतौ, लक्ष्मी भागि जेतौ घर से, काल के वासना भऽ जेतौ। अच्छा ठीक है। नहीं बाजू ने, माथा दर्द माथा करऽ माथा लागल। दुखाइए हमरा तऽ नहीं। नहि बाजू ना आँय? बिना अहाँके दुःख के किछु दुःखी भऽ सब जायत तऽ बेसाहि हम दै छथिन। केना रहब? अहाँके बहिन जे नहि रह जायत, कोइ बात नहि, दूर प्राणी हम रहब बथानिए पर, खाली कहियो पौधा के दऽ माफी देती। मांग, माफी मांग बहिन। कहलियनि माय हमरा माफ कऽ देथिन, आइ से हम कोनो शौक सिंहार नहि करबै, जितना खरीद कऽ लबै हम हिनका कऽ देबै। चुप रह, हम ई तऽ नहि कहै छियै कि तू शौक सिंगार नहि कर। ते हमरा देख के जरे छै, एकटा एकटा पुतोह रहै है कि जे जे अपना लए लबै से से साउस में लए लबै, लेकिन तू आइ तक हमरा कुछो देने होबा कुछो? हमरा काल्हि से ई शौक साड़ी नहि पहिनती। एहि जगह पर अगर हमर बेटी रही। देख कनि, हम चाहै छियै कि सब आदमी हिल मिल कऽ रह। एना एना जे झगड़ा करबह तऽ लोको सब हँसतै ने। काली भैया हो, चल ना, नाश्ता पानी कऽ दै छौ, अपन खा पी। बौआ। दूध तोरी भला के हम नाश्ता पानी नहीं करबो। हम हवा दऽ देलियै हन आम के झोरा, आम हो मालदा आम अपने गाछी में से तोड़लियै हन आ लऽ के आयल छलियौ। जा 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 जा, से केना हेतै? कतौ जेबै यौ? नहि सवा- जाइके छै यार। नहीं नहीं, मैं हम जाइ राहु, छी, मीट हम मंगबै चलि छी जायब। खस्सी के। नहीं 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 नहीं, झूठो में आइ चारि गोरा छी तऽ एते हल्ला लड़ाई झगड़ा होइया, आ हम रहि जायब तऽ आओर होय लगत। हम नहीं, भैया आब नहि आब होतै नहि। झगड़ा। खबरदार। चल नहीं। चल ना, नहीं, साला, कते चल दिन ना। पर अइला हँ, चल। जल्दी नहीं जेबौ, नहीं जेबौ हम। जो जाओ मैं, जाओ जाओ, हम जाइ छी हम। अच्छा ठीक है भैया। माल जाल ओनाहिते आहे मैं सुनत कहलकै ने कथी कहै छियौ? हाँ। ए, माय के कहियो हम खूब नीक से रहै छियै, अइलो तऽ पुछबो नहि केलियै, एते हल्ला चिल्ला होय लागलै। अच्छा हम कहि देबै, बड़ सुन्दर बड़ बढ़िआँ रहै ठीक छै। है माय। चलै छी। चल। चलै छी। चलै छी। चलै छी हम। देख लेलियै दर्शक बंधु, अपने सब देख लेलियै, ई इएह घरके लीला नहि छै यौ, ई घर घरके लीला छै, घर घरके लीला छै। एनाहिते देखबै साउस पुतहुमे लड़ाइ झगड़ा हैत छोट छोट बात खातिर। आब बुझियौ कोनो बेजाय तऽ नहि हमर ओ बहिन कहलकै। हँ, जब साउसे रहतै अइसन तऽ पुतहु रहतै कैसन?